अब हम मंच पर आग्रह करबनि प्रदीप चौधरी जी के जे मंच पर आथिन और अपन युवा संस्कार मिथिला फाउंडेशनक तत्वावधानमे आयोजित एहि विद्यापति स्मृति पर्व समारोहक अध्यक्ष डॉक्टर कामेश्वर चौधरी जी, आध्यात्मिक क्षेत्रमे मिथिलांचले नहि सम्पूर्ण बिहारमे धर्मके ध्वजाके फहरनिहार आदरणीय मौनी बाबा, एहि मिथिलांचलमे दूटा पैघ नेता स्वर्गीय डॉक्टर जगन्नाथ मिश्रा और स्वर्गीय डॉक्टर नागेंद्र झा, जे राजनीतिक क्षेत्रमे रहैत डॉक्टरक उपाधि प्राप्त कऽ कऽ डॉक्टर साहेबके नामसँ प्रचारित और प्रसारित छलाह। आइ एहि मिथिलांचलके भूमिमे संभवतः गोपाल जी ठाकुर जी के पहिल ई सांस्कृतिक कार्यक्रम कहू या जनसभा कहू, जाहिमे गोपाल जी ठाकुर जी के हम डॉक्टर जगन्नाथ मिश्रा और डॉक्टर नागेंद्र झा जी के बाद डॉक्टर गोपाल जी ठाकुर जी कहि कऽ हम संबोधित करै छी। ई मिथिलांचल के लेल और एहि ठामक लेल बड़ा प्रसन्नताक बात अछि। मंचस्थ बीडीओ साहब रत्नेश्वर जी, कृष्ण कुमार मिश्र प्रभाकर जी, सरस जी, सरस झा जी, दरभंगा जिला परिषदक उपाध्यक्ष महिला सशक्तिकरणक प्रतिनिधित्व केनिहार ललिता झा जी, उपस्थित गार्जियन लोकनि, माय बहिन लोकनि, संगी लोकनि, बहुत बात कहबाक नहि अछि। हमरा लोकनि के हमरा बाधक नहि, अहाँके आ सांस्कृतिक कार्यक्रममे भाग लेनिहार सबके जे सुनै लए ताहिके बीच नहि हुअ चाही। एक आध शब्द मात्र कहऽ चाहै छी जे गोपाल जी ठाकुर बहुत बात कहलखिन मिथिलाके विकासके लेल और इतिहास पुराण सब बात कहि देलखिन। हम ओहिमे किछु संशोधन करऽ चाहै छी और पुरुषोत्तम बत्सो जी कहि देलखिन दिग दिगांतर में मिथिला के सभ्यता और संस्कृति के ध्वजा फहरा रहल अछि। मिथिला और मैथिली के विकासक भऽ बात और गपशप भऽ रहल अछि, लेकिन हम गोपाल जी ठाकुर से आग्रह करबै जे एहि मिथिला में पहिला से लऽ कऽ आ एम एस धरि मैथिली के पाठ्यक्रम में शामिल कयल जाय, तहू के लेल ई प्रयास करै। और सीबीएसई बोर्ड में कोर्स में कहलखिन और हम हिनका आग्रह करै छी जे सीबीएसई बोर्ड में मैथिली के सेहो स्थान दियाबै, तखने हम बुझबै जे मैथिली के वास्तव में विकास के रूपरेखा तैयार होइ छै, द्वितीय राजभाषा बनो। और एगो बात हम कनी गो सेहो आग्रह करै छी, चूँकि विद्यापति के भाषा मैथिली छनि और हमरा लोकनि के माय बहिन के भाषा मैथिली छी, रुपैआ पर देखैत हेबै जे संविधान के अष्टम अनुसूची में जे जे भाषा के शामिल केने छै, ओहि ओहि भाषा में ओहि पर लिखल रहै छै 10 रुपैआ के टाका कि 50 रुपैआ के टाका, लेकिन मिथिलाक्षर में ई कतौ नहि उद्धृत कयल छै। हम सांसद जी से आग्रह करबनि जे ई रुपैआ जे छापल जाइ छै, ओहि रुपैआमे जहिना हिन्दुस्तानक आन अष्टम अनुसूचीमे शामिल भाषाके सँ लिखल जाइ छै, तहिना मिथिलाक्षरोमे मैथिलीमे लिखल जाय, ई हम गोपाल जी ठाकुर से आग्रह करै छी और ई प्रयास होइके चाही। मिथिलाके भूखंडके जोड़ि देलखिन। निश्चित तौर पर डॉक्टर जगन्नाथ मिश्रा, ललित नारायण मिश्र, कर्पूरी जी, कर्पूरी ठाकुर जी सेहो मिथिला और मिथिलांचल के विकास के लेल बहुत कुछ केलखिन। डॉक्टर जगन्नाथ मिश्रा मैथिली साहित्य अकादमी के अपना मुख्यमंत्रित्व काल में शामिल स्थापित केने रहथिन। ललित नारायण मिश्रा मिथिला पेंटिंग के अंतरराष्ट्रीय स्तर पर पहचान दिएलखिन। एहि तरफ हम ध्यान आकृष्ट करऽ चाहै छी जे ई मिथिला पेंटिंग सम्पूर्ण मिथिलाके पहचान अछि। लेकिन कालांतरमे जे एखन किछु दिनक जे सरकार अछि ओहि मिथिला पेंटिंगके मात्र मधुबनी पेंटिंग धरि सीमित कऽ देलखिन हन, ताहिमे संशोधन होइके चाही। ओ मधुबनीके मात्र परिचायक नहि छी, सम्पूर्ण मिथिलांचलके मिथिला पेंटिंग छै। तेँ मिथिलांचलके मान मर्यादा आओर सम्मानके स्थापित करबाके लेल जे छै मिथिला पेंटिंगके पहचान दो, ओकरा मिथिला पेंटिंगके मधुबनी पेंटिंग नामकरण नहि होइके चाही, मिथिला पेंटिंग होइके चाही। बेसी बात की कहब, एहिठामक बहुत समस्या छै आओर ओहि स्थानीय समस्यासँ लऽ कऽ आ राष्ट्रीय स्तरके समस्याके निदानके लेल सबसँ उचित बात छै जे हमरा लोकनि संघर्ष करू, गोपाल जी ठाकुर ओहिके लेल नेतृत्वकर्ता बनै आ मिथिलाके एगो अलग राज्य बना देल जाय। किएक तऽ मिथिला अगर राज्य बनि जेतै तऽ जहिना हरियाणा विकास भऽ रहल छै, जहिना पंजाब आओर हिमाचल प्रदेशके विकास भऽ रहल छै, जहिना उत्तराखंड आओर छत्तीसगढ़के विकास भऽ रहल छै, तऽ जहिना तेलंगानाके विकास भऽ रहल छै, मिथिलोके विकास हेतै। तेँ मिथिला राज्यके जे शर्त होइके चाही, कोनो हिन्दुस्तानके संविधानके अन्तर्गत कोनो राज्य बनेबाके लेल जे आवश्यक हर्ता होइ छै, ओ सबटा हर्ता, ओ सबटा शर्तके मिथिलाञ्चल मानैए। तेँ मिथिलाञ्चलके विकासके लेल आओर एहिठामक लोकके विकासके आगू, विकासके पथ पर काफी आगू बढ़बाके लेल जते काज भऽ रहल अछि, पूर्ववर्ती सरकार या वर्तमान सरकार, ओ सबटा प्रशंसनीय अछि। लेकिन हमरा एगो मिथिला राज्य बना दिए तऽ निश्चित तौर पर सामाजिक, राजनीतिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक, व्यावसायिक सब दृष्टिकोणसँ हम आगू बढ़ि जायब। आ राज्यके निर्माणके लेल जे भौगोलिक स्थिति होइके चाही, जे जनसंख्या होइके चाही, जे निश्चित भूभाग होइके चाही, जे एकरा अपन अलग पहचान हेबाके चाही, ई सबटा वर्तमान छै, सबटा विद्यमान छै। तेँ हमरा लोकनिके मिथिला राज्य हुए। आ बेसी हमरा लम्बा चौड़ा भाषण नहि दैके अछि। हम एकेटा बिहारके संविधानके अन्तर्गत बिहारके विभाजित कऽ कऽ हमरा एकटा मिथिला राज्य बना देल जाय। आ ई कोनो हमर पुरान, हमर ई कोनो नया मांग नहि अछि। मौनी बाबा बैसल छै, सब गोटे पढ़ैत हेबै, रामायणो पढ़ैत हेबै, इतिहासो पुराण पढ़ैत हेबै। रामायणोमे जखन मिथिला देश छल, सीताजीके विवाह मे आओर रामचंद्र जी के विवाह, ई मिथिलांचल कोनो राज्य नहि छलै, ई मिथिलांचल एगो राष्ट्र छलै। द्वापरोमे महाभारतमे मिथिलांचल राष्ट्रक चर्चा कयल गेलै। जखन मिथिला त्रेतामे राष्ट्र छल, जखन मिथिला द्वापरमे राष्ट्र छल, विभिन्न रे रे ऋग्वेदमे जखन मिथिला राज्यक चर्चा अछि, तऽ एहि स्वतंत्र भारतमे मिथिला एगो किएक नहि राज्य होय? तेँ हम अहाँ लोकनिसँ आग्रह करै छी जे एहिके लेल जोरदार आंदोलन करू। आओर जखन ई जोरदार आंदोलन करबै तऽ निश्चित पर गोपाल जी ठाकुर जी सेहो ई चाहै छथि मोने मोने, हिनका किछु व्यवस्था छै राजनीतिके चलते, लेकिन इहो चाहै छै मिथिला राष्ट्र राज्य होय। तेँ हम बेसी नहि कहब, मिथिला राज्य निर्माणमे अहाँ सब गोटे आगू बढ़ू। और अंत में हम पुरुषोत्तम जी के संगे संगे संपूर्ण सहसराम के लोग के हम आभार व्यक्त करै छी जे पुरुषोत्तम जी के मदद करै एहन नीक जकाँ सबटा दलगत भावना से ऊपर उठि कऽ, जातीय दुर्भावना से ऊपर उठि कऽ ई हमरा समाज के स्थापित करै के लेल एकटा नीक प्रतिनिधित्व करै के लेल जे अहाँ लोकनि के एकठाम जमा करै छै, हिनका प्रति हम धन्यवाद दै छी। और ई आगू बढ़े हम एहिके लेल भगवान से कल्पना करै, हम विद्यापति सँ जी सँ सेहो हम आशीर्वाद मांगै छियै जे उत्तरोत्तर ई समाज आगू बढ़े, पुरुषोत्तम आगू बढ़े। यह भावना के संग बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय मिथिला, जय जानकी, जय जगन्नाथ।